सर हमको बोला है कम से कम दो गो टीम, तीन गो जो है ग्रुप लोन वाला टीम चलाना पड़ेगा, महिला सबको जोड़ना पड़ेगा। कम से कम 10 गो 20 गो महिला को जोड़ देंगे ना तो मेरा प्रमोशन हो जाएगा। अगर नहीं जोड़ेंगे, महिला सबको ग्रुप लोन नहीं देंगे, नहीं ग्रुप में जोड़ेंगे तो फिर हमको डिमोशन कर देगा। इसलिए किसी दरवाजा पर रुकेंगे, महिला सबको देखेंगे बैठे हुए तब ना। ये है इस दरवाजे पर। एक्सक्यूज मी। हाँ जी, कौन? इधर आइए। हम बोले क्या, हम ग्रुप लोन वाले सर हैं, ठीक है? फाइनेंस कंपनी से हम आए हैं, लियो दियो साफ कंपनी से, ठीक है? तो कहना ये चाहते हैं कि इस घर में अगर, इस गांव में अगर महिला सब है दो चार ठो, 10 ठो, तो ग्रुप में जुड़वाना चाहते हैं तो जुड़ सकते हैं। हम लोन देते हैं 20,000, 50,000, 1 लाख, 1.5 लाख, जितना आप कहिएगा उतना तक हम लोन देंगे। तऽ सर, बात ई छै ने कि लोन के तऽ जरूरत होइ छै, औरत सबके तऽ पैसा चाही, तऽ आगे जाकर देखियौ ने, हमरा सबके खैर लोन तोन से जरूरत नहीं है अखन अभी। अरे मैडम, आप ले लीजिए ना, इतना रिक्वेस्ट कर, बहुत अच्छा मतलब देखिए, फाइनेंस हम मेरा की कंपनी करबै है। लऽ कऽ? मेरा कंपनी आज से न, कम से कम 20 साल से चल रहा है, लियो दियो साफ कंपनी। हाँ, कम से कम 5000 महिला मेरे कंपनी में जुड़ा हुआ है और सब ग्रुप लीडर बन के टीम चला रही है अपना अपना। अरे, तऽ लोनो तऽ कोई मजबूरी में लेल जाइ छै ने, लेकिन हमरा पास अखन अभी कोई कामो नहीं छै, कोई मजबूरी नहीं छै पैसा के प्लीज जरूरत। मैडम, ले लीजिए। सर, अखन इतना दूर में, इस मोहल्ला में सिर्फ आप ही एक ठो महिला टैलेंट हमको पता चला है, आप ही हैं, इसीलिए वो आपके तो है, दरवाजे पर थोड़ा ही रुके हैं। बैठिए। और हमरा अखन कोई जरूरी नहीं छै सर अहाँ के। अरे, आपको जरूरी होगा, आपके अड़ोस पड़ोस है, आपकी सही सहेली होगी। थोड़ा बैग उतारिए, इसको उतारिए थोड़ा। हाँ, तऽ आगा जाकर देखू, लेडीज सबके गांव में ना जरूरत होइ छै पैसा के, तो उ सब अरे, नहीं हमको लेतै। थोड़ी पता है जो कौन लेडीज लेगी, कौन लेडीज नहीं लेगी। आप देखिए ना जा करके। अरे, हम केना कहिए, या कोई तरह के बात भऽ जेतै तऽ हम फंसबै ना। मैं यहाँ पे बैठता हूँ, आप महिला सबसे पूछ लीजिए, बात कर लीजिए, थोड़ा बुला दीजिए वो सबको, हम उनको समझा देंगे, मोटिवेट कर देंगे। अच्छा, ठीक छै, तऽ हम कहि दै छियै, एकटा हमर दियादनी छै, ओ कहि लेतै तऽ हम हाँ, बजा चलिए। के अबै छियै। हाँ, ओना कम से हमरा कम एखन जरूरत कम से नहीं कम है। तीनों चार महिला जुड़ जाएगी ना, उसको अभी कर तुरंत हैंड टू हैंड पैसा दे देंगे। ठीक, हम पूछि दै छियै तऽ। ठीक है, चलिए। ठीक। चलिए। लगता है गर्मी इतना है, गर्मी से हम परेशान हैं, ऊपर से पदाधिकारी साला गान में बांस किए हुआ है कि किसी तरह महिला सबको जुड़वाना है। कंपनी घाटा में जा रहा है, वो भी लियो दियो साफ साला साफ होते जा रहा है। आइए बहिन, आब हमरा अंगना घर अहाँ अयबो नहि करै छियै। की कोन करू? काम में लगल रहै? काम धंधा एते रहे से केना आउ हाय? आब आप केकरो अंगना घर जाना ठीक बात नहीं है। हम तऽ गेल छलियै अपना नहिरा। पता यऽ अहाँके, हमर बहिन के बियाह भेलै हँ। बाप रे बाप, कते सुंदर लड़का है से पूछू नहि, बड्ड सुंदर लड़का है। आ ये तो कहाँ हमरा मोबाइल पर फोटो भेजले, हम भी देखती रहा। ये अहाँके मोबाइल पर भेजले होब, अहाँके नेट नहि काम करैत होत। ये सुनू ना, कहलियै ने कि एकटा लोन वाला आयल है हमरा दूरा पर आ बड़ा, हाँ, थेथर जाके कहै छै लऽ लिउ, लऽ लिउ, आ अहाँ सब जे जे है दू चारि गो महिला के बोला के ला दू, लोन लऽ लू। आइये। आ हाथ तो हाथ पैसा दै छै। ये बुधनी बहिन, लोन लऽ लेबै, लेकिन कथी पर लोन लेबै? हमर घर वाला कमा के देतै हमरा लोन भरे ला ओ तऽ पैसा? सही बात कहै छै, लेकिन मर्दबा बड़ा जिद करै छै, बुझली? अरे, जिद करे है, ओनाही जिद करे है। जकरा लोन देबे के रहे, हम बेगर पूछले जे से से लऽ लेब तऽ हमर से हमरा चार चोरी के मारि मारत। एना तऽ हमरो कोई चीज के जरूरत नहीं छै अभी, लेकिन पैसा के तऽ की कहै छै, पैसा के तऽ सब कोई के जरूरत रहै ये छै। उतना पैसा पर लालची नहीं देखा। हे, अभी धुर जा। दे, अभी जबरदस्ती दे देता, बाद में आए तो घर के सिलेंडर सब ले ए, जाए, तऽ सब कुछ बाद ले में जाए। बाद में देखल जेतै, एहि लागी डरा जेतै। चलू ने, तऽ छै बड़ा बड़ा जिद करै नहीं छै। लेब गे, हम सब हे, चलू कैला ना। लेब हाँ? अरे, लोन तऽ हम लऽ लेब, लेकिन हमर सैया जे हमरा बात कहत, मारत पीटत, जहिया हम की करब? भरे के होत ने तहिया बुझल जेतै। अभी जे जिद करै छै तऽ कहबै कि कोनो हम मांगी गेली, तू अपना दूरा पर आके दिली। चलू। तो ई घड़ी में थोड़ी ना चलू। देखत। अरे, अहीं चलू। के बात पर लै छी, अहीं सबके मैनेजर रहबै के बात पर ले रहल हाँ, छी। चलू ना, चलू, लऽ लू ना। इतना टाइम लगा दी है, इतना टाइम लगा दिया, अभी तक नहीं आई है। बोले थे जल्दी उसको बुला के लाने के लिए। आबै। लगता है आओ को जाना चल पड़ेगा। तऽ सारे अलै दूगो। आई, बैठिए, बैठिए, बैठिए आप प्रणाम लोग। सर। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। नहीं, नहीं, सर, बैठिए। बैठो। बैठिए, बैठिए, बैठिए आप लोग, बैठिए, बैठिए, बैठिए मैडम, बैठिए आप लोग। बैठो। सर, केना की लोन दै छियै? कितना, कैसे, क्या देते हैं? हाँ, कितना आपको चाहिए वो हमको बताइए। 40,000 से लेकर 1.5 लाख, 2 लाख, जितना तक लीजिएगा उतना तक हम देने के लिए लेकिन तैयार हैं। सर, एगो बात कहू अहाँके? हाँ। पैसा लेवे ला तऽ ले लेबै, लेकिन हमर सैया बोलतै तब? अरे, स्या को मारिए ना गोली, आप खाली पैसा लीजिए ना। कोनो बिजनेस कीजिए, कोनो रोजगार कीजिए पैसा लेकर के। हाँ। सही हाँ, बात हाँ, कहलियै। कुछो कुछो खरीद लियौ पैसा लऽ। हम न अथी खोलि लेबै, किराना के दोकान। हाँ। चूड़ी के खरीद लियौ। अरे, कुछो का खोलिएगा, लेकिन खोलिएगा ना। हाँ। हाँ। ले लीजिए, समझे? तऽ कते के लेबै अहाँ, कते लेबै? अभी पूछबै तब ना सर ये से। अपने मन से कैला बोले छे, सर बोलते तब ना। अरे जते दै छै तते लऽ लू ना, पढ़ाई कहू बताइए ने खुला। अब तीनों आदमी नाम बताइएगा अपना अपना। हमार नेट हाँ। सुरकी। नेट सुर्खी देवी। पति का? हाँ, पति के नाम ढोरबा। ढोरवा। चलिए, आपका? हमर दुनिया देवी। दुनिया देवी। से के? हमर घर वाला के नाम अल्टर है। अल्टर हाथ थोपा जे है, हाँ लिख ले। आपका? हमर तऽ बुधनी देवी। बुधनी देवी। पति का? अरे हमर पति तऽ परदेश रहै छै, तऽ हमर पति से की मतलब यऽ? तो you पति का नाम देना पड़ता है ना। हाँ हाँ, जन्म फनम। जी। ले ली। तीनों आदमी को जो है जी। लियो दियो साफ कंपनी में आप लोग का स्वागत है, welcome है। जी। आप लोग अपना अपना आधार कार्ड और पहचान पत्र दीजिएगा और फोटो अपने पति का और अपना फोटो आ दीजिएगा। तऽ सर तऽ अभिये लेबै। अभी जरूरी है, अगर अभी नहीं है तो बाद में भी आप दे बाद सकते में हैं। ले और आधार आधार कार्ड कार्ड के पड़तै। छुपू ना, आधार कार्ड के फोटो करा के लेबै कि आधार कार्ड जमा आधार लेबै पूरा कार्ड के सौंसे? फोटो कॉपी, ठीक है, उसका फोटो पहचान पत्र का फोटो कॉपी देना पड़ेगा। अच्छा ठीक है, ठीक है। ओहि पर ठीक है, हम दऽ दै सर, छियै। हाँ, ले हाँ, लेब। हाँ। कितना पैसा चाहिए आप लोग को? हमरा दऽ दिअ 50,000। 50,000। हाँ। 1 लाख कहू नहीं। 1 लाख कैला लेबै? ये ओते लेके की करतै? अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। अहाँ कते लेबै? हम ज्यादा नहि लेबै, 20,000 लेबै। कोई बात नहीं, सबको देंगे, सबको देंगे, सबको देंगे। ये इसको दीजिए 20,000। आपको कितना चाहिए? हमको 50,000। हमरो 85,000। 50,000। हम 50,000 लऽ लै छी। दोनों अहाँ आदमी कते? 50 50 पकड़िए, लीजिए। आइयो। लेकिन- सर, एकर हाँ। इंटरेस्टो लगता है? अरे महीने महीने आपको भरना पड़ेगा। सर कहते हैं कि किस्त हर में एक भरना। तारीख को जो है ना, हर एक तारीख को कम से कम 2,500 रुपया आपको भरना पड़ेगा। आ सर, 20,000 के 2,500? अरे आपका थोड़ा कम में भरना पड़ेगा। हमर कते भरबै? आपको जो है 1,400 रुपया भरना पड़ेगा। साइन कीजिए आप लोग। लऽ लू ना, बाद में देखल जेतै। साइन पहिले कीजिए। रहतै कहलकै की नहि। लेकिन टाइम से पैसा जमा कर दीजिएगा, ठीक? जल्दी जल्दी साइन कीजिए, लिखिए। ठीक है सर, हम सब लेबे जानै छी तऽ देबहु जानै छियै। हाँ। टाइम से हम अहाँके सर टाइम खा नहीं फेल होना चाहिए, टाइम नहीं से नहीं, पैसा किया जमा फेल होना होतै? चाहिए। हाँ। ठीक है, तो बहुत चलते हैं। में मौगी सब। हाँ हाँ, ठीक है सर, चाय तऽ नहीं पीथिन? नहीं नहीं, बस हो गया, हो गया, हो गया। जो मेरा काम था वो हो गया। फिर आएंगे जब 1 तारीख होगा ना, हाँ, हाँ। उसके बाद हम अच्छा, आएंगे ठीक है, वसूलने चल। के लिए लोन। ठीक है। ठीक है सर, कहू। चल। ठीक ठीक। कहलियनि बड़ी बढ़िआँ महिला है मौगी सब, कते लोन सब लऽ लै छै, कते लोन सब आ लोन आज कम से कम 300 महिला को जुड़ा दिए। आगे जाते और टोला पर और महिला सबको जुड़ाएंगे, तब ना मेरा कंपनी आगे बढ़ेगा, तो मेरा प्रमोशन होगा। हमरा नैहरा में जे कहै छी मौगी सब, जे मौगी सब के चानियो के न हाथ गोर में नहि आ से देखै सोना के पेन पी लेली दू दू तीन तीन गो लोन उठा उठा के आ की करै छै, जबर जबरात बना लै छै। अच्छा तऽ हे, एगो बात कहू, जहिया हमरा पैसा के जरूरी पड़त तहिया हमरा ऐसा पैसा लगायब, कियाकि हमर से है खड़ूस, उ नहीं देवे ला चाहते पैसा। तऽ जहिया जरूरी पड़त ई लोन अहाँ भरि देब, ओ लोन हम अहाँके भरि देब, मिला जुला के तीनों दिया हाँ, भरि मिला देब। जुला हाँ, के ठीक हमरा है, ठीक भर ठीक है, हम जाइ छी अपना घर। हाँ ठीक। चलू, हम भी जाइ छी अपना घर। बाप रे बाप, आइ कामो नहि लगलै, हमरा कामो नहि लगलै। आँय ये, कहाँ गेलियै? खाना लाओ, खाना लाओ, हमरा भूख लग गया। बाप रे बाप, बुझियौ भिनसरे गेलियै काम पर, ठेकेदार कहलकै आज काम नहीं है, तऽ घुमल घुमल ओतऽ से एली हम। ये कहाँ गेलियै? बुझाय मोगी सुतल है, घर में सुतल है। ये देखियौ, घर खोलि के कतऽ फिरार भऽ गेलै, कतऽ फिरार भऽ गेलै मौगी। ये कहाँ छी? अतौ नहीं कहा, फेर फिरार है, फेर फिरार है ई मौगी। अपन अंगना घर छोड़ि कऽ आ अंगने अंगने छुछुआ। अंगने अंगने कैला हम छुटुआ गेलै? हम गेल छलियै मार्केट। मार्केट? हाँ। कथी लए? अहाँके नहि पता यऽ? नहि। शॉपिंग कऽ के एलियै हँ, साड़ी सब लबका लेलियै हँ। शॉपिंग कऽ के एली हँ? हाँ। बुझक आगे मौगी, पाइ कतऽ से एलौ? अरे पाइ कतऽ से एलै? नहिरा से लेलियै। नहिरा से? हमर माय पठेलकै पैसा, पाइ कतऽ से एतै? बुझियौ, बुझियौ, एकरा माय से 5,000 रुपया मांगने रहियै जे दिअ, हमरा खेती में जे आइ लगाबे के है, तऽ की कहलकौ? हमरा कहाँ से आयत पाइ कौड़ी। हाँ तऽ जमा के कतऽ से देतै? पता यऽ, इहो बनबेलियै सोना के, ई 25,000 के है, नाक में के लेलियै 10,000 के। आइ गे, आउ चीज। एते पैसा तोर माय केना दऽ देलकौ आइ? माय के बेटी छियै तऽ देतै ना। 5,000 रुपया तऽ कोने लगे, 5,000 रुपया ले आइ? कहिया? आ तोरा ई गला में के चकती खरीद देलकौ, नाक में के नथिया खरीद देलकौ आइ? साड़ी उड़ी खरीद ले हँ? चूड़ी लेलियै लबका, या चुकली और लेलियै। बुझा। आरो चीज देखाबै छी गे बहुते एते सामान। पैसा कतऽ से लेलही तू? देखियौ जे एते सामान लेलिए, देखियौ। हम बुझलिए एते सामान लेलही, लेकिन एते सामान एलै कतऽ से बिना पाइए के? एते कतऽ से? हमर माय पैसा देलकै, माय। बुझियौ हूँ। माय द्वारा दानी बाबा बनि गेलै, एकर दानी बाबा बनि गेलै हन। तऽ बनतै बुझाइ नहि। कर्जा उठा कऽ तऽ देलकै बेटी के जे शॉपिंग कऽ कऽ घर भरि लीहा। हाँ तऽ देतै नहि। अरे माय के बेटी छियै, एक बोली पर पाइ देतै हमरा, एक बोली ए। पर। यहाँ कथी करै? कहावत में ना है कि देखलिए छड़ा तोरा ससुराल आ किदू से रोटी के किदू से दालि। न मोरे आएगी कि नहीं खुशी के लैके बहार, ओ सपना पूरा होएगी कि नहीं। बाप रे, सपना की पूरा हेतै? सपना तऽ अपना कमाई पर पूरा कऽ लेलियै, सजना के कथी इंतजार करू? अते नीक हम साड़ी और की कहै छै, एगो आरो मंगलसूत्र बना लै छियै आ कानमे के बना लै छियै। आब तऽ हमरा ककरो जरूरत नहि छै। साँझके तऽ हमरा 10 बेर फोन करे पड़ै छलै, ये हमरा ई भेज देब, ये हमरा ओ भेज देब, लेकिन आब हमरा बोलऽके जरूरत नहि छै। कते खुश छी हम। अरे एतबे नहि, हम अपन नैहरामे भी फोन कऽ कऽ कहि दै छियै भौजाइ सबके कि अगर गाँवमे ग्रुप वाला जाइए तऽ पैसा उठा लियौ आ गहना गुड़िया अपन शौक सोगारत पूरा करू। नहि, अगर जो हमरा गाँवमे नहि जाइत हेतै कहू तऽ हमरा हियाँ आ जाउ। बाप रे, जाइ छियै, नीक नीक जे साड़ी सब खरीद के लेलियै से पहिले पहिन कऽ देखै छियै कते नीक लागै छै ओ साड़ी सब। देखी कहाँ से बर्बाद कनिया। छै। हाँ बाबूजी। बुझियौ कते अपने अपने बड़बड़ाइ छलै, पागल तागल भऽ गेलहुँ की? अरे नहीं आँय? बाबूजी, कहलियै हन कि कथी कहै खाना छथिन? निकालू। आँय? हम अहाँके कहलहुँ छल कनि बथानी पर जतियै गोबर सोबर हटा दितियै, से अहाँके भेल नहि पार लागल। हमेशा घरे में घुसे से पार लग हाँ, जेतै। हिनका तऽ माले जाल सुझाई दै छै। नहीं, माल जाल से नहीं। हमरा कथी फायदा दूध यौ? दही कतऽ से खाइ छियै? उएह माल जाल के ने। कथी फायदा होइया हमरा माल जाल से? कथी माल फायदा जाल माल होइया? जाल, जब देखो तऽ कामे धाम कामे धाम। अरे तेरी बहिनी, अइये ई नयका साड़ी कतऽ से लेलियै ये? ई तऽ हम कहियो नहि देखलहुँ। आ तऽ आब हमर देह हाथ निहारे लगलखिन। देह हाथ हम निहारे छी? हैं, ई जे गहना गढ़ेलहुँ आ कान में जे एते बड़का बाली पहिरने छी, कतऽ से लेलियै पैसा? ये पैसा कतऽ से लेलियै? कतऽ से लेलियै? एगो गो रुपया जमा करने छलियै तऽ। एगो एगो रुपैआ? तऽ आइ दिन तऽ हमरा तऽ नहि कहलहुँ कि हम पैसा जमा करै छी। हम पैसा मांगे छलहुँ खाद वाद ला, खेती ला, तऽ निकलबे नहि करै छलै आ गहना ला पैसा निकलि सब गेल। पैसा हिनके दऽ दियौ। हमरा खेल खेलाबै छी? हैं? हमरा खेल, हमरा आगे के जन्म हमरे खेल खेलाबै छी? हाँ, की भेल? ये हाँ। बोली कि लोन वाला आयल हन। लोन वाला ले हन? हाँ, हमरा तऽ पैसा खत्म हो गेल, हमरा 2 पैंचा 1100 रुपया हम लोन भरब। है, केहन बात कहै छै? लेबेला में भऽ गेल, हम पैसा कतऽ से दी? हम अपने जते पैसा छलै से हम खत्म कऽ देलियै। ऐ, ई बुढ़िया मौगी किया एलै हन? हे बुढ़वा, मुँह सम्हार के बोल, तऽ मुँहे पकड़ के तोड़ देब। हमरा अंगना में आबै से मना केलहुँ हन ने अहाँके? अच्छा। किया एलै हन अंगना में? हम सब पैसा नहीं उठाबै छली ग्रुप में, जबरदस्ती हिनकर पुतोह हमरा सबके उठवा देलक। आब हमरा पैसा पास उठवा पैसा देलकै? नहि है तऽ की करू? तऽ अहाँ उठवा देलक हमर पुतोह तऽ जाके अहाँ भरू गन। अरे हम कैला भरब? अहाँके पुतोह अरे जबरदस्ती बुधनी देलक। देवी है, बुधनी देवी फोन कर दे, फोन उठाती, पता नहीं क्या हो गया, नहीं हुआ। अरे अरे छी कतऽ अंगना में हुलल जाइ छी अहाँ? के छी अहाँ? अरे। गाँव अंगना से बाहर, बेटी पुतोह के अंगना छै। अरे हम ग्रुप वाला सर हैं, लियो दियो कंपनी साहब से हम आए हैं, लियो दियो कंपनी साहब से हम साहब लोन से? दिए थे बुधनी देवी को 40,000 50,000। हमर पुतोह के? हाँ, 50 लोन देलियै? 50,000 रुपया लोन दिए, आज किस्ती भरने का टाइम है, इसीलिए मैं लेने के लिए आया हूँ। 50,000 रुपया पुतोह के हमरा लोन देलियै? हमरा पुतोह के अहाँ? हाँ, आपके पुतोह का आइए पुतोह तोरी है। बहिनी के स्वाद। हम कहै छी कि गहना तहना किया झमकेलक हन, नयका जगह साड़ी किया झमकेलन हन, आ हमरा झूठ बोलक कि हिनका बेटा भेजल हन, हम पैसा जमा केलू हन। अच्छा एक मिनट, हमर पुतोह हाँ, आयल हाँ, हन हाँ, ने? हाँ, मिले, अच्छा, मिले, हैया हैया, एक मिले। मिनट, ऐ देखिए, ऐ देखिए। ऐ ए, ए, ई सुनिया देवी, आप यहाँ पे बैठे, आपको कब बोले कि आप बल बुला करके लाइए? अरे सर की बताई, दुनू ससुर पुतोह तऽ हमरे से लड़ाई करे है। ऐ अहाँ से तऽ बाद में लड़ाई करब। हमरा अहाँ की कहलो छल कि हिनका बेटा भेजल के हम पैसा जमा कऽ के रहलू, आ ई सर कहै छथिन कि आप हमरा लोग जब को पता है कि आज हमरा किस्ती का लेलक हन। टाइम है, 1 तारीख है। सर तऽ बाप रे बाप पैसा रे बाप, खर्चा गला भऽ गेलै कटनी। तऽ पैसा कतऽ से दियै? जाथिन ना अगले डेट पर दऽ देबै। ऐसे कैसे चला जाए, ऐसा कैसे चला जाए? पैसा लेने वक्त तो पैसा ले लिया, अब देने वक्त तो अगला अगला महीना में आवे। सर है? हमरा पास पैसा नहीं। पैसा दीजिए, वो सब नहीं जाते, पैसा दीजिए। है, ये कहाँ से बदतमीज, हम पैसा बेहया, लेने बेशर्म छी? कहीं के। अरे से जबरदस्ती गाली दे दे देलियै, छी। गाली पैसा पर उठाने छियै। वक्त में लाज शर्म नहीं होता है, बेहुदी चोटी हरामजादी सब, आ पैसा भरने में तो तुम लोग को फरता है। है बे हैं? दाइ। सुनो पैसा दीजिए। सुनो, आज तक हमरा अंगना में केओ नहीं आयल हन चढ़ के गाली दिए ला, आ ई कुलक्षणी आयल हमरा गाली सुनबा भाई, ले हमें सुर्खी देवी का घर कहाँ है? हाँ। सुर्खी देवी का घर कहाँ है? सर, बेटा तो पूछे ना। किधर है? आगे है सर। चले ले चलिए हमको में। ले चलो उसके आगे। ठीक है चलो। तीनों महिला एक साथ लिए थे, तीनों महिला के एक साथ लेंगे हम पैसा। बाप रे बाप, कते बड़ा घर कटनी है ई, कते बड़ा झूठ झूठ बतक कर बोलक हमरा से। हाँ, आ ई तऽ ग्रुप उठा के चमड़े बदन गेल ताके पे करै छल। अब जेतै घर घरारी बेच के, जेतै बेच के, हम तऽ एगो पैसा नहि देबै एगो। छम छम नाच में आज छम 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 नाच में आज छम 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 छम। गेदा गेदा, कते खुश छियै हम, कते खुश छियै जिंदगी में। आइ पहली बार एते खुशी हमरा मिललै। गधिया गधिया, 5000 के तऽ साड़ी खरीद के लेलियै हँ, गहना गुड़िया से बनवा लेलियै, आरो पैसा बचल है तकरा काल्हि खुना खस्सी के मांस लिएबै, मछली लिएबै, मुर्गा खैबै आ सब दिन मीठे मछली खैबै। जाबे हमरा हाथ में पैसा है ताबे मीठे मछली खैबै। के माय गे माय, कते खुशी के बात है। लेकिन जे भी बात है, बुधनी बहिन जे है से कते नीक केलकै हमरा लोन दिला के। आँय, एना इससे पर हम तरस गेल छली नीक नीक खाय ला पेरे ला। बड़ नीक कैली। कथी हुआ सर? सर बाद में कीजिएगा, पहले जमा प्रणाम, कीजिए, किस्ती जमा कीजिए, लाइए। किस्ती? हाँ, जमा कीजिए, टाइम हो गया ना, आज 1 तारीख है ना, पैसा किस्ती के भरिए। समय भऽ गेल है? नहीं, अभी नहीं हुआ है सर। बिखान बिखान के मतलब हमरा अंगना में जाकर गाड़ी दै छै। अरे, हमरा दुनू के गाड़ी बकलक, हम एकरे अंगना में गेल छलियै पैसा बहिन। मांगे ला। एना करू, हम सब तऽ खर्चा कऽ देने छी, हमरा हिस्सा भरि देबै। हाँ, हमरो हिस्सा भरि अगले देबै। महीना के अगला अहाँके महीना दिमाग में खराब भऽ गेल यऽ? हम तऽ अपने देखै छियै रंग बिरंग के साड़ी लियली, गहना गुड़िया बना लेलियै। आँय, पैसा है कहाँ हमरा पास जे भरि दियै? आँय। तब कथी अरे, करबै? क्या आप लोग फुदुर फुदुर कर रहे हैं? कहलियै पैसा सर, जमा कीजिए ना जल्दी। सुनू ना सर। हाँ। आइ पैसा नहि लेबै तऽ नहि होतै, काल्हि खुना दऽ देबै। किया कि हमरा पैसा जे छलै तऽ खर्चा भऽ गेलै, बुझलियै? अच्छा। हाँ। तुम्हारा बाप का खराती बता रहा है, कुत्ती कमीनी हरामजादा चोटी कहीं के, तुम्हारा बाप का खराती बता रहा है। पैसा तुम लिए उस समय नहीं तुम सोची, अरे हरामजादी बाप कहीं के। पता तू है ना पैसा देली हा कि हम गेल छो तोरा अच्छा। घर पर गिरे आय, तू है ना कहली बात कि 50,000 ले लीजिए, घर के लाख ले लीजिए। पता टोलकी वाला सारा तू है ना पैसा देले छली। जा, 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 जा। केना मन होता? अरे, पैसा जब हम दिए तो पैसा लेंगे ना। जा, जा। हम क्या बोलते, क्या बोलते? फंसा देबो तोरा हम, फंसा देबो। कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै है? अरे, एक नंबर के कमीनी कुत्ती हरामजादी चोटी में हुई है। अहाँ मर जा। ये हमको हम मारती कुत्ती है। कमीनी। हाँ, हाँ, जा। कुत्ती हाँ, हे, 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 देख हे मागी गाय, हे, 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 हे। लीजिए, देख लीजिए, देख लीजिए, पैसा लेने हे, का तू पैसा किया ले बोलै छी हाँ? तऽ? हमरा सबके अंगना में जाकर गाड़ी देलक। गोर पकड़े गोर। तीनों अरे, तो हम लोग का काम है गोर पकड़ के पहले लोन देना, उसके बाद है कि गाली देकर के वो सब- पहले गोर पकड़िएगा फिर गोर खींच लीजिए। हाँ, तो खींचेंगे नहीं। आपका गोर हम खींचेंगे। जा, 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 टांग चिरा, टांग ए, ए, चिरा, ए, ए, घर फट जाएगा, घर फट जाएगा। अरे अरे, छोड़िए, छोड़िए। हे, हे मागी। अरे, कोई कुत्ता कहीं के लखवा धरौ ना कहीं के पैसा दे देलक हा, आ हमरा आबै है बात करेला, हमरा ये नहीं बात कोन करेला। पैसा दऽ देलक हन, कोन पैसा लऽ लेलक हन? अरे, क्या कहे भाई साहब, हम लिए दियो साहब कंपनी से है, ठीक है? हाँ। हम लोन वाले सर हैं। ये लोन वाले हैं? हाँ, तीनों महिला को पैसा दिए, इसको 50,000 दिए, इसको 50,000 दिए, इसको 20,000 दिए। अरे तोरी बहिनी। लोन उठाया, आज 1 तारीख है, इसको बोले थे कि 1 तारीख को हर महीना में पैसा जमा करना है और जमा करने के लिए बोले थे, हमको मार रही है। हमर बापा उठेलक हन। 50,000 का उठाया हाँ, है। तऽ गोर पकड़े ना तऽ हम सब एक जन एगो उड़ाइते बात जाइ अहाँके छै। कहू एम्हर। बाप रे बाप। अरे, पैसा हम नहीं लै छलियै, ई जे है बुधनी दीदी से कहलकै कि हाँ। तऽ ये पैसा लऽ लिअ। हम कहलियै कि ये हमर से नहि कमा खटा के देतै तऽ हम कतऽ से भरबै? तऽ ई सौतीन जे है, ई हे, कहलक सौतीन। हम हे, हे, अरे, हे। ये निराशी। पैसा लेके हमरा तू से बाल बच्चा पैदा फरिया, तू की कहली हमरा आय कि हमरा लहिरा से रुपया माय भेज देलक हन आय, तब जाके हम जे शॉपिंग कऽ के एली हन आय? तू तऽ लोन उठे छी का? हमर श्याम, हमर दुल्ला श्याम, पैसा हम नहीं लेबे लागल मैं आ बाप रे बाप, हाँ, ये हमको भी गाली दे हमरा रही है, हमको भी तू बाजी छै, हमरा से तू बाजी, हमरा से तू बाजी तो। मरकी वाला कहीं हमरा बिना मतलब के मार। चमड़ा उधेर देबो चमड़ा। हाँ। दो चीज मिला के हो छै रसिया। कैला ले, कैला ले। ए, के बेटा पैसा ले। तऽ कैला ले के करबै भगवान। भागले पर पैसा के खानदान के करबै भगवान। शांत रहिए आप लोग। पैसा ले की हो? देखिए भाई साहब, मोटाई के पचका। लड़ाई झगड़ा मत कीजिए, आज किस्ती का टाइम, हमको किस्ती दे दीजिए, पैसा दीजिए, हम जाते हैं। हैं? हम जानते हैं आपका पैसा, हम जानते हैं, हमको पूछ कर दिए थे पैसा आप। आपका पति पूछ कर दिए थे। आपका ढोरबा कुमार है ना? हाँ। ये सुर्खी देवी पति का नाम, दोनों का नाम लिखा हुआ है। रे तो लोन लोक लै है तो से वो विचार के लै है लेकिन हमरा से यहाँ पूछलिए हम सक्षम भेल आप छली नहीं दीजिएगा हम कहाँ देंगे ठीक है तो आपके बहू को लेकर जाते चलिए हाँ लऽ जाओ चलिए आप मेरे साथ। अरे जा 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 हे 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 या या भाई साहब ई की करिए ई कोन काज करल छी नहीं दीजिएगा पैसा किस्ती का तो हम क्या करेंगे हमको मजबूरी है मेरे पास ना मजबूरी है तो मजबूरी आप कहे जबरदस्ती दे दिए लोन हैं अरे- हमको बहुत तरीके से कह रहा है कि हम नहीं हम ले तो रहे सिर्फ थे लोगों को कहते हैं रिक्वेस्ट करते हैं हाथ जोड़ते हैं पैर पकड़ते हैं ले लीजिए लेकिन जब लीजिएगा तो उसको सधाना भी पड़ेगा ना भरिएगा भी ना तो काहे जबरदस्ती करते हैं बुझिए आप जब जानते हैं कि ये गरीब आदमी है उसको जबरदस्ती आप वेट दे अरे हम लोग दीजिएगा का काम है रोजी रोटी उसी से चलता है हट, गरीब हट, आदमी उससे हमको क्या मतलब है हो जा, जबरदस्ती दे गलती तो हाँ खुद करे भाई छी साहब दीजिए आप कौन है उसके ससुर है ना हाँ उसका पैसा ऊपर जमा की कीजिए। के ससुर छियै हम हाँ दोनों आदमी पैसा जमा कीजिए किस्ती हाँ, जमा एक काम करू भगवान सर अरे आप पैसा जमा कीजिए ना किस्ती जमा कीजिए। हमर से हमरा लऽ के जाइए अपना साथे जेहन काम जे केली है ना तो ओहन कातरा जे करे पड़तो तोरा बहु देते हैं, बना देते, दै छी। संगे सुते तो हे, बाबा जाके बाप के फोन करो ना बाप के कागज के पैसा भेजता गन लऽ के हम पैसा, पैसा। ला दिए ला दिए दाना इधर भेलिए दाग ना काग ना अब क्या जा छोड़े ता ला जा एक लो हमरो पुतवा के ला जा ला जा एक लो एक लो ला जा ले जाकर क्या करेंगे ए पोछा लगबे पोछा कते पैसा हुआ अरे 2500 रुपया है 2500 रुपया हाँ 2 महीना के पैसा दऽ दियौ ना लिया लिया बुझलिए फिर अगले महीना तैयारी करके रखिएगा पैसा ओरिया के आए आप दीजिए पैसा इसका पैसा बिना ओए, मतलब के ई मौगी कितना खर्चा पैसा है करे, कल- कल? करवा देला रुपया 2500 रुपया जे नहि करवाओ जे नहि करवाओ अहाँ जल्दी लाइए। खेती ला हम पैसा जुगा जुगा के रखै छी से नहि करवाओ ले ले बाप देलका छल ना बाप देलका छल ले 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 आ कहिया घर वाला के खेती करबे ता कर अरे भैया मुझे आप लाइए छोड़ो कहिया काम हमरा से नहि मानी हम हमरे साथी पैसा दे देना 1400 से कह ना से कह रे बजर खस का करे साई कहबो हाय हमरा अरे पैसा उसको नहीं नहीं है। कहिएगा तो क्या दिक्कत है हमको ले जाओ। कहिए। ले जाओ, चलिए, मेरे साथ ले जाओ, चलिए। ले जाओ। वहीं पे चौका ले पर जाओ, बना ले जाओ, के खाइएगा ले जाओ, ले जाओ। ले जा ले जा ई मौगी बिना से के है चले से हाँ चलू ना घर में बाप रे बाप से घर में चलो ना घर में चलो ना हैं हम रुपया ढेर खेती पथारी कहला आ तू खर्चा करवा देली बिना मतलब के तऽ की भऽ गेलै बौआ ही के छी ना पानी दा हाँ कोनो काज करे है तऽ श्याम विचार कऽ अपना मन से जे क्षमा छैया देख सैया नहीं करे के चाही बुझली ए देह उठा के लऽ एतौ आ सैया के पतो नहीं लगतौ हाँ, तऽ की भऽ गेलै उठा के लऽ जेतै तऽ अच्छा ने अहाँ से सुन्दर छलै ओ देखियौ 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 आ हम छुछुनर छियै गे करिया छियै छुछुनर छियै हम करिकवा छै जेबै तो के जेबै के संगे उड़े जो लगे हम करिया छियै का करिया नहीं बुझब दर्शक बंधु आय केहन शौकीन हमर बहू का क्षमा छैया कऽ के जे लोन उठा लेलकै हूँ आ अपने मन से जे है शॉपिंग कऽ के चलि एलै का आ नहि फने किनु कहाँ उठा कऽ लऽ लै सिंगार पेटाके सामान सब हूँ कानमे गहेलकै नाकमे गहेलकै साड़ी खरीदलकै हूँ बुझियौ ताहि दुआरे कहै जितने रहए ओतनेमे छहर महर करी रे लोनवा तऽ ओनाहिते अहाँके जबरदस्ती देत ओकर काम है ओकर रोजगार खुगल है आँय अहाँके पलहाके पाइ दऽ दै है आ बादमे जे है बेइज्जती केनाइ शुरू कऽ दै है का आँय पाइ एको गो छोड़ै है देखै छियै हूँ उन्नाके दुन्ना तहसील कऽ लै है का ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दोसरके देखाउँस अपने सब नहि करू आ कोनो काज करै छी तऽ से ओ विचारि कऽ तकर बाद कयल करू।